एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो भैया। सबसँ पावन एहि धरती। सब गोटाके प्रणाम और स्वागत करै छी अहाँके मिथिलाञ्चल क्लासेज पर। मिथिलाञ्चल क्लासेज जेनाकि अहाँ सबसँ वादा केने छलै कि जे अहाँ सबके क्लास नाइन्थ आओर क्लास टेंथके जते भी टेक्निकल सब्जेक्ट छै ओ अपना मातृभाषामे पढ़ायल आओर प्यारसँ समझायल जेतै। एहि तरफ हम तऽ काम चालू कऽ देलहुँ आओर जते आओर हमर मित्र जे छथिन अहाँ देखैत हेबै हिनकर नाम शेखर झा जी छियै। प्रणाम सब गोटेके। हिनको मन छलै कि जे हम एहि मतलब अथीमे दियै योगदान आओर इएह हमरा प्रोत्साहित केलथि। आओर हम जेना मैथ पढ़बै छी एहि चैनलपर अहाँ देखैत हेबै कि मैथ हम बिहार बोर्डवलाके लिए चालू कऽ देने छियै। तऽ हम फेर सोचलियै जे नहि आओर टेक्निकल सब्जेक्ट आओर कोन छै, तऽ ई कहलखिन जे हम फिजिक्स पढ़ेबै आओर हिनका फिजिक्समे बढ़िआँ नॉलेज छै तऽ अहाँके फिजिक्सके लिए ई पढ़ेता। आओर एतेक दिनसँ पीछाँ हम क्लास दै छलियै, हमहूँ दै छलियै, बिहार बोर्डवलाके दै छलियै आओर देबै, ओ कंटिन्यू रहतै बिहार बोर्डवलाके। आओर आइ जे हम एलियै हँ मेनली CBSE वलाके लिए हम दुनू आदमी एलियै हँ। CBSE वलाके लिए इएह बात कहि सकै छियै, देर से एलियै हँ लेकिन दुरुस्त भए कऽ एलियै हँ। CBSE वलाके लिए एक साथ मैथ आओर फिजिक्स दुनू एलै। मैथ हम पढ़ेबै, यानी इंग्लिश वला NCERT book math पढ़ेनाइ हम चालू करबै आओर मैथिलीमे ओकरा एक्सप्लेन करबै। आओर हमर मित्र जे शेखर झा जी छथिन ओ अहाँ सबके यानी फिजिक्स पढ़ेथिन क्लास नाइन्थ आओर टेंथके। आओर सब आदमी अहाँ हिनकासँ बात कऽ लिअ जे केना प्रोसीड करथिन। सब गोटाके प्रणाम हमरा तरफसँ। जेनाकि हमर मित्र कहलथि कि हम अहाँ सबके फिजिक्स पढ़ायब, तऽ फिजिक्स जे छै ने से जीवनके एहन रूप छै जे बहुत जगह काम आबै छै, जेना अहूँ सब बुझैत हेबै। आओर नाइन्थेसँ एहन शुरुआत होइ छै फिजिक्सके जे बहुत जीवनके एहन एहन चरम सीमा आबै छै जतऽ अहाँके फिजिक्सके काम आयत। जेना IIT मे लऽ लियौ, अहाँ नाइन्थेके फिजिक्स अलेवेंथेके फिजिक्स लऽ कऽ बहुत आगे बढ़ै छै बच्चा। तऽ आब नाइन्थ आ टेंथ दुनूके हमसब शुरुआत कऽ रहल छियै। तऽ जेनाकि हमर मित्र बतेलथि कि हमसब CBSE मे पढ़ायब, CBSE के लेल बच्चाके लेल पढ़ायब, तऽ एहिमे रहतै अहाँके चीज इंग्लिशमे, समझाबैके कोशिश करब हमसब मैथिलीमे, अपन भाषा जेकि मैथिली भेल ओहिमे हम अहाँके समझाबैके कोशिश करब। आओर आगाँ एतबी अहाँ सबसँ रिक्वेस्ट छै कि जतेक जतेक अहाँ सब शेयर कऽ सकी। देखियौ हमहूँ दुनू आदमी एगो बुझियौ जे एकोटा चैनल नहि छै यूट्यूबपर, अहाँ सर्च कऽ कऽ देख लेबै मैथिलीमे पढ़बैके लिए। तऽ हम दू तीन आदमीसँ प्रयास कऽ कऽ केओ टेक्निकली आओर केओ केनाहितो कए कऽ प्रयास करै छियै आओर कोनो रिवार्ड नहि छै हमरा सबके, व्यूओ बहुत कम जाइ छै। अहाँ देखबै, हम ई बात जानै छियै कि बहुत आदमी एहन छियै जे ने नाइन्थमे छियै ने टेंथमे छियै, ने ओकर हुनका कोनो कामके नहि छै मैथ, ने कोनो कामके छै फिजिक्स। तऽ हुनकासँ सबसँ ज्यादा रिक्वेस्ट ई छै कि अहाँ ई नहि सोचियौ कि हमरा लिए फालतू वीडियो छै, अहाँ ई सोचियौ कि मैथिली भाषामे अगर कोनो दूगो बच्चा, मे बी अहाँसँ हम बहुत जूनियर हैब, मेहनत कऽ रहल छै तऽ अपना भाषाके आगाँ बढ़ाबू आओर शेयर करियौ। बढ़बैके मतलब भेलै जतेक शेयर करबै तऽ जेन्यून बच्चा तक ई वीडियो पहुँच पेतै। आओर बहुत बच्चाके पता नहि छै कि मैथिलीमे मैथ फिजिक्स पढ़ाइ भए रहल छै, तऽ कमसँ कम ओ बच्चा जानतै मैथिलीमे मैथ फिजिक्स पढ़ाइ होइ छै, तऽ ओ हमरा सबके सपोर्ट करतै, यानी हमरा सब सङ्गे पढ़तै। आओर ई बात हम गारंटी लै छी जे मातृभाषामे अगर टेक्नोलॉजी मतलब टेक्निकल सब्जेक्ट केओ बच्चा पढ़तै तऽ ओकरा बहुत आसानीसँ समझमे एतै। आओर ई बात अहाँ जानैत हेबै, घर घरके बीमारी छै आओर हरेक बच्चाके बीमारी छै जे हमर मैथ वीक यऽ, हमर फिजिक्स वीक यऽ। ओहिमे ने मैथ ओकर वीक छै ने फिजिक्स वीक छै। CBSE वलाके हमरासँ केओ पुछतै तऽ 70% बच्चाके ओ इंग्लिशके चक्करमे ने मैथके सवाल बना पाबै छै ने फिजिक्सके सवाल बना पाबै छै। अगर अहाँ फिजिक्सके की कहि रहल छै सवालमे समझे नहि पेबै तऽ मैथ बना केना पेबै, जेकि हमरा समझसँ ई बात लागैए। ओना फिजिक्समे हमर भैयारी पढ़ेता या मित्र कहियौ पढ़ेता, बहुत प्यारसँ पढ़ेता, हम गारंटी लै छी। आओर अहाँ सबसँ फेर निवेदन एतबी करब दुनू आदमी मिलकऽ कि शेयर सब्सक्राइब जे करेबै सब करियौ आओर अपना मैथिलके आगाँ बढ़बू, मैथिली भाषाके आगाँ बढ़बू। जय मिथिला, जय मैथिल। धन्यवाद, बाय बाय। स्वर्ग सँ सुन्दर मिथिला